दर्शकवृंद नमस्कार, हम अमित ठाकुर प्राइम टाइम में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। विगत एक सप्ताह के जो यदि नेपालक राजनीतिक घटनाक्रम देखल जाए तो बहुत किछु भ चुकल छै। जो यदि बात करी सरकार आ डॉक्टर सीके राउत जे कि स्वतंत्र मधेश गठबंधन के संयोजक रहल छथि, अलग मधेश राष्ट्र बनाबे के बात करै छलाह, हुनका मूलधार के राजनीति में प्रवेश करा देल गेलै आ स्वतंत्र मधेश के नारा छोड़ के ओ एखन रुकि चुकल छथि। तहिना दोसर तरफ जो यदि देखल जाए तो तराई मधेश से जीत के गेल राजपाक सांसद रेशम चौधरी जी के जन्म कैद के सजाई सुना दिल गेलै। वही बीच में नेत्र विक्रम चंद्र नेतृत्व के नेपाल कम्युनिस्ट पार्टी के बैन कऽ देल गेल छै संघीय सरकार द्वारा। एही सब घटनाक्रम के बीच में जखन राजनीतिक उथल पुथल भऽ रहल छै तऽ पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह के मधेश भ्रमण भऽ रहल छै। चैत 29 गते देर राति ओ जनकपुर एला, 30 गते हुनकर सरलाही में दर्शन करे के कार्यक्रम छलै आ आइ चैत 1 गते जनकपुरक जानकी मंदिर में समेत ओ दर्शन केला। जाहि बीच हुनकर समर्थक सब दुनू जगह सरलाही आ धनुषा के जनकपुर में विभिन्न नाराबाजी केलक, राजा आओ देश बचाओ लगायत अन्य अन्य बात सब भेलै। ई सब घटनाक्रम के समसामयिक विषय पर आइ हमसब बातचीत करऽ जा रहल छी जे राजनीतिक घटनाक्रम आखिर में एहि देश के जा कतऽ रहल छै आ पूर्व राजा के भ्रमण से की निष्कर्ष निकालल जाए जखन ई घटनाक्रम सब भऽ रहल छै। एहि के लेल हमरा सबके टेलीविजन के स्टूडियो में आइ दू गोटे हमसब अतिथि के आमंत्रित केने छियै। राज संस्थाक पक्षधर चंद्र मोहन जी छथि हमरा सबके साथ में, तहिना बद्री नारायण ठाकुर जी छथि ऐतिहासिक प्रजातांत्रिक जनता पार्टी से। दुनू गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी प्राइम टाइम। नमस्कार, हमरा तरफ से सभे समाज के हमरा तरफ से पूर्ण रूप से नमस्कार। शुरुआत चंद्रमोहन जी से। चंद्रमोहन जी, आइ जे पूर्व राजा के जानकी मंदिर में दर्शन करऽ के जे कार्यक्रम छलै ओहिमे अहाँ ओतऽ उपस्थित छलियै। राज संस्था आब फिरता आबऽ के, राजा फिरता आबऽ के नारा सब लागि रहल छै। एखन अहाँ सेहो अपना आपके राज संस्था के समर्थक कहै छियै। देश में एखन संघीयता छै, राज संस्था आब बीतल विषय भऽ गेलै। बीतल चीज के फेरसँ उठा कऽ भविष्य में आनऽ के बातचीत कैला उठि रहल छै? ओ तऽ जनता से पूछऽ पड़लै है ना। हमहूँ जनता छी, अहूँ जनता छी, अहूँ प्रश्न हमरासँ पुछलहुँ हेँ मीडियाके रूपमे। तऽ जेना अपने जे बतेलियै एखन सीके राउतके एकरा पर प्रतिबंध लगलैए, तकरा पर राजपा जे पार्टी सब छै आ जे लोकतंत्रके जे लेलकैए सब छै। दुनियामे कोई भी आदमी लोकतंत्रके विरोधी नहीं होइ छै, लेकिन जे एहि सब कलहसँ हम लोकतंत्रके एहिठाम एहि मुल्कमे हाँ एकरा हम नहि सोचै छियै कि ई नहि टिकऽ पेतै। कारण एहिठाम जे छै प्रजातंत्र टिक नहि पेलकै। 7 साल देखियौ, 46 साल देखियौ, 7म संविधानमे हमसब छी। आ जहाँ तक राज संस्थाके बात छै, किया एतै पूर्व, सबसँ पहिले बात छै कि राज संस्था गेलैए नहि, राज संस्था हटाबऽके बात छै। एखनो तक राष्ट्रपति जी, उपराष्ट्रपति जी चाहे प्रधानमंत्री जी हामीलाई खतरा छ। हाँ, ई जे छै संविधानके थाई रूप करऽ पड़लै, नहि तऽ हमरा सबके खतरा भऽ जायत। ककरासँ खतरा हैत? हाँ, तऽ ई जे छै जनता एकरा नहि केने छै। एकर पोलिटिकल डिसीजन, ओ डिसीजन नहि भेल छै, सब पार्टी डिसीजन नहि केने छै, ओ दोसरे चीज रहै। हाँ, एकरा जे छै जनमत संग्रहसँ जनताके पूर्ण निर्वाचनसँ अहाँ एकरा जे छै राज संस्थाके विकल्प अहाँ खोजि सकै छी। हाँ, राज संस्था एखन छै, एखन जनता सब जे छै राजा आओ देश बचाओके नारा लगेने हेतै। अहूँ सबके टीवीमे आयत, जानकी मन्दिरमे मलंगोमे भेल रहै, ओहो एलै, काल्हिओ हेतै, फेर गायघाट जेबै ओहूठाम नारा हेतै। जनता चाहै छै, जनताके तऽ बजायल नहि गेलैए। संख्या ओतेक देखऽमे नहि आबि रहल है ने। अब अहाँ जे छै एक तरफ जनताके आबऽ नहि दै छियै, माओवादी स्ट्राइक कऽ दै छियै, विप्लव ओहे छै अहाँके, ई सीके राउत ओहे है। हाँ, ई संघीयता लाबऽ चाहै छै, ओ जनगणतंत्र लाबऽ चाहै छै। ई सब जतेक जे छै अहाँके संघीय छै अहाँके, ओ सब जनगणतंत्रके अन्तर्गत अबै छै। सारा माओवादी प्रचण्डके खेल छै, प्रचण्ड पथके। ई जखन राजा निकलै छथिन अहाँके ई बंद करवा दै छै कि राजाके समर्थक। आ राजा चाहै छथिन कि नहि कोनो प्रचारवादी नहि करियौ, कोनो चीज दिक्कत नहि, राजा अपन निजी भ्रमण छथिन। हाँ, आब जनता हिनका स्वागत करै छै तऽ ठीक छै। ठीक, बद्री नारायण जी तरफ अबै छी। बद्री जी, अपने पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह के एखन एहि घटनाक्रम के बीच में मधेश भ्रमण लगायत अन्य अन्य विगत 1.5-2 सालसँ जे यदि देखल जाय तऽ हुनकर जे छै भ्रमण कही आ ओकरा किछु विश्लेषक सब पॉलिटिकल एक्टिविटी सेहो कहि रहल छथि कनि तीव्र केला। एहि बीचमे छथि 4 दिन के तराई मधेश भ्रमणमे, ओकरा अहाँ कोन हिसाबसँ लै छी? देखियौ, राजा जे होइ छै ने ओ सम्पूर्ण जनताके अपनेके राजा होइ छै, और अपना देशके जे राजा छथिन ओ सम्पूर्ण देशके राजा नहि छथिन, कि कोनो एक समुदायके राजा छै जे अपनेके वंशानुगत हिसाबसँ उनका प्रोत्साहन दैत एलैए। राज संस्था विगतसँ लऽ कऽ अखन तक की देखल जाइ छै कि एकटा पहाड़ी समुदायके नेतृत्वकर्ता छै, अर्थात पहाड़ी समुदाय जे छै से उनका कुल देवता मानै छै, और कुल देवता मान कऽ अपने के पंचायत काल में पूजा करै छलै। किस राजनीति परिवेश एहन अयलै जे वही पहाड़ी समुदाय में से किछु व्यक्ति अपने के जे से राजा के नहीं चाहलकै जे ई राजा अहाँके पर्सनल रूपसँ अहाँके प्रस्तुत भऽ रहल छै, शोषण और दमनकारी छै, ताहि लऽ कऽ एहन राजा नहीं चाही। देशमे अपने के प्रत्येक नागरिक अपने आप के राजा बुझे, ताहि लऽ कऽ अपने के प्रजातंत्र, लोकतंत्र, गणतंत्र सब आयल। राजा अखन कऽ की रहल छथिन, प्रत्यक्ष रूपमे अपने के नाम जे है से पूर्व राजा छै, और हम सब ओहिके की विश्लेषण कर रहल छी कि राजा अपने के कमल थापा के जे राप्रपा पार्टी छै, चाहे प्रकाश चंद्र लोहनी के जे राप्रपा पार्टी छै, ओ राणा के जे राप्रपा पार्टी छै, ओकर नेतृत्व कऽ कऽ अपने के समाज में भ्रमित करै छथिन जे हम राजा छी। और ओ कमल थापा के जे एकटा जाहिठाम अपने के संगठन कमजोर छै ताहिठाम अपने के राजा आबि कऽ ओहि संगठन के मजबूत करै छथिन। ओहिमे तऽ ओ लेकिन राप्रपा के प्रचार करे चाहे तेहन किछु करे तऽ देखा नहि पड़लै, तऽ बस मंदिर जाइ छै, दर्शन भऽ रहल छै, ओतऽ हुनकर समर्थक सब जुटै छै तऽ प्रणाम कऽ कऽ ओ अपन निकलि जाइ छै, तेहन प्रचार तऽ नहि देखऽमे आबि रहल छै ने। अच्छा, एकटा बात छै अपने के ओहिठाम छै कि राजा अपने के अगर जँ राजा के स्वागत में अगर पब्लिक जाइ छै तऽ बढ़िआँ बात छै, लेकिन ओ राजा के स्वागत में नहीं जाइ छै, पब्लिक के बुलायल जाइ छै। राजा के ओहिठाम लगानी होइ छै, ओहिठाम जे हुनकर सबके अगाड़ी पछाड़ी करे वाला साथी सब छथिन ओ सब अपने के लगानी करै छथिन कि राजा के जयकार करू, काल्हि हमरा भविष्य कहीं सुनिश्चित भऽ जायत कि किछु हमरा प्राप्ति भऽ जायत कि राजा एतै तऽ जे है से हम कनिका किछु बेनिफिट लऽ लेब कि तेहन किसिमसँ छै। दरअसल होइ नहि छै, खास कऽ बेनिफिट केकरा होइ छै, पंचायत कालमे भी भेलै, ओहिसँ पहिलहु अपने के भेलै, केकरा बेनिफिट होइ छै, अपने के पहाड़ी समुदाय के जे अपने के राजा के कुल देवता मानै छै। आइ राज संस्था के चलते अपने के मधेशी समाज जे छै से अपने के एकटा पतझड़ जकाँ भऽ गेल छै। जेना अपने के बसंत ऋतु आबऽसँ पहिले और ग्रीष्म ऋतु जाय के बाद में जे बीच के अवस्था जे अबै छै ओहन अवस्था में की होइ छै, जतेक गाछ के पात सब जे रहै छै ओ अपने के जे है से सूखि के जे है से खत्म भऽ जाइ छै। एखन के लेल ई बुझऽ चाहै छी नारा सब जे लागि रहल छै, राजा आओ देश बचाओ, हमरो राजा हमरो देश प्राण भन्दा प्यारो छ, जनकपुरो में लगलै, सर्लाही में सेहो लगलै, ई नारा सब आखिर की संकेत कर रहल छै? देखियौ, संकेत अपने के आवाज में तऽ कर रहल छै जे राजा जे है से एतै तऽ ठीक रहतै, लेकिन राजा विगत के इतिहास अगर जे जे व्यक्ति अपने के राजा आओ देश बचाओ, राजा न भई हुँदै हुँदैन कहि के जे नारा लगबै छै, ओ व्यक्ति अगर बढ़िआँ से जे है से राज संस्था प्रति अपने के जे से विश्लेषण अगर जे करथिन तऽ उनका अपने आत्मा से गवाह देते कि राज संस्था मधेशी के एकटा शोषक और दमन के पूर्वाधार छै। ठीक ठीक, चंद्रमोहन जी तरफ अबै छी। चंद्रमोहन जी, हुनकर जवाबसँ दूटा प्रश्न हम अहाँ पर कऽ रहल छी। एगो जे ओतऽ जनता पहुँच रहल छै ओ स्वस्फूर्त रूपसँ ओतऽ पहुँच नहि रहल छै, हुनका सबके बजायल जा रहल छै आब जेना कऽ कऽ। दोसर, मधेश के शोषक पूर्व राजा सब रहल छथि, ई इतिहास देखबै छै। ई दूगो प्रश्न के जवाब। देखियौ, लोकतंत्र या प्रजातंत्र कहियौ वा एकीकरण नेपाल के भेलै, सबसँ बड़का डेमोक्रेटेड जते भी राज्य के जते भी धर्म के जे 2224 रहे सबके अपन अपन इजाजत, सबके पूजा पाठ एखन तक भऽ रहल छै, सबके स्थान भेटल रहे। और इहो नेपाली छथि, हमहूँ नेपाली छी, अहूँ नेपाली छी, अहूँ प्रश्न पूछि रहल छी, ओहो जवाब, हुनकर ओ स्वतंत्रता छनि, हुनका स्वतंत्रता पर हम हनन नहि करब। अहाँ हुनकामे सँ प्रश्न निकालि कऽ हमरा जे पूछि रहल छी जवाब, हम एकेटा बात कहब। सबसँ पहिले अहाँके जे 2 नम्बरमे रखलियै तकरामे 1 नम्बरमे कहै छी, अहाँके जब नेपालके एकीकरण भेलै, अहाँके यादव चौधरी ठाकुर ककर लगानी छै? पहाड़ीके लगानी छै एकीकरणमे। ई बात अहाँके याद करऽ पड़त। मधेसीके सेहो लगानी छै, सेहो अहाँके बुझऽ पड़त। अहाँके काल्हि जे अहाँ एखन विरोध कर रहल छी, अहाँ ई देखा रहल छियै कि एकीकरणमे अहाँ विरोध केने रही एकीकरणके, ताहि आइ अहाँके जे छै केओ नेतृत्वकर्ता अहाँके भेट गेल उसकाबऽके लेल, अहाँ विखंडनके बात कऽ रहल छी। जेना कश्मीरीसँ दबल पंडित सब आबि जे छै अहाँके एहिठाम कश्मीरी आज़ादीके बात करै छै, हँ ओनाहिते एहिठाम जे छै मधेसी सब आब अखंडसँ बाहर जाय चाहै छै। 200, 250, 300 साल कहै छै कि राज संस्था दमन केलकै हँ, आवाज अबै छै। ये प्रश्नके अहाँ हमरा देखा रहल छी, बराबर ने? 200, 250 बरसमे के नहि छै? नेपाली कांग्रेस नहीं छै राज के ने? जते नेपाली कांग्रेस सब फुटल है समर्पित आदि में ई प्रचंड अहाँके महेंद्र विद्या विद्यालय में पढ़ल ये, सीखे रहता है अहाँके अखंड विरोध की जे नारा लगा रहा है, जे कॉम्प्रोमाइज के बात कर, गलत बात है। वो चेक और बैलेंस के बात कर रहा है वो पॉलिटिक्स में, वो प्रचंड के आदमी है। तुमको संहिता देंगे, तुम हमको जनगणतंत्र दो, सहयोग करो। एक विद्या महेंद्र भूषण भेटल छल हुनका राजा ग्रंथ के हाथसँ। आइ अहाँ जे छै अहाँके नहि भेट रहल है तऽ अहाँ कहै छी कि हम अखन हम अपन स्थानके लेल, हर आदमी एहिठामके पोलिटिकल चाहै छी कि हमरा सिग्नेचरमे संविधान चले, ओहिके लेल लड़ाइ भऽ रहल छै। हमरा नेतृत्वमे जे छै एना होइए गठन हो। मधेशके शोषण नहि भेलै राज संस्था द्वारा? मधेश शोषण केना केने छै राजा अहाँके? मधेशमे तराइके बाद केना शोषण केने छै अहाँके बताउ ने। हुनकर एहिठामसँ नेपालके राजाके नामे एहिठामसँ विक्रम शुरू भेल छै मधेशसँ। हँ एहिठाम राजाके नानी गाम छनि अहाँके पुरखाके, मालूम है अहाँके बिनीके इतिहास? ओहिठाम गिरिमान विक्रम एहिठामसँ स्टार्ट भेल छै अहाँके। हँ एहिठामके अहाँके कतेक आदमीके अहाँके मधेसीमे अहाँके कतऽ कतऽ नहि छै अहाँके। हँ ओ सब पोलिटिकल भाषा छै अहाँके। आब एखन राजेके किछु आदमी कहै छै हँ कि एना कहै छै, सबमे छै, ई देश सबके छै, मधेसियोके ओतबे अधिकार छै। कतहु अहाँ विदेशमे जेबै तऽ अहाँके ई नहि कहत मधेसी छै कहिके अहाँके अलग अहाँके रखत, नेपाली कहिके पासपोर्ट लागत अहाँके। ठीक, जनता जे ओतऽ पहुँच रहल छै स्वस्फूर्त रूपसँ पहुँच रहल छै कि एकोटा प्रमाण पेश करो? जेना कहला हा कि जनता चाहे ABCD केओ कहै छथि कि राजा बजबै छथिन। हँ देखियौ एहिठाम बजाबऽ कोनो ढोल पिपी ट्रैक्टर लऽ कऽ जे 12 बीघामे ई सब जे पोलिटिकल आदमी सब जे नारा जुलूस लगबै छै, ओकरा एहन देखने हेबै? नहि देखने हेबै अहाँके। ओ अपना अबै छथिन। हँ अब राजाके जे जयकार एकोटा प्रमाण पेश करू केओ आदमी पैसा लऽ कऽ आयल छै? हँ स्वाभाविक छै जनता अपन पैसासँ करै छै। हमहूँ एखन छी, हम अपना भ्रमण करै छी, हम अपना पैसासँ केलियै, भगवती कसम 1 रुपैआ नहि लेलियै, नहि लऽ रहल छी, नहि लेबै, है ना? हाँ अब जिनका पर भाई आरोप लगेलखिन हँ, हाँ अब के की लै छै ककरा की भेटै छै हमहूँ नहि कहब, हमहूँ अधिकारीके आदमी नहि छी, सीधा बात छै। हाँ लेकिन हम जेना देख रहल छी अहाँके पब्लिक अपने मुने आबि रहल छी, यौ धक्कम धुक्का सबके देखि देखबे करै छी अहाँके। पहिले हम जे जे कह हमरो माला ले देबो, हमहूँ अपना आपके तऽ हमरो पाछू धक्कम धुक्का एतेक प्रेम देखै छी, बच्चा सबके देखै छी, कोनो नहि छै। प्लीज। ठीक बद्री जी, चंद्रमोहन जी कहि रहल छथि जनता स्वस्फूर्त रूपसँ पहुँच रहल छै। पूर्व राजा लग पहुँचऽ के बाद जो यदि करी, हुनकर भ्रमण सबके बाद जो यदि करी, तऽ दसैँमे टीका लगबऽ के लेल सेहो ओतऽ आदमी सबके बढ़िआँ भीड़ देखल जाइ छै। एहि बेर इहो एगो बड़का न्यूज बनल रहै। ताहिके बाद ओ जतऽ जतऽ भ्रमण करऽ जाइ छथि हुनकर समर्थक सब आ ताहिके बाद राज संस्था जे वापस आनऽ चाहै छथि ओ सब पहुँच कऽ ओतऽ सहभागी भइए रहल छथि, भले ही कम संख्यामे होइ। तऽ ई जे लोक सब जे जुटि रहल छथि ने, फेरसँ हम वएह पूछऽ चाहब जे आखिरमे आबि कतऽसँ रहल छथि? ई वितृष्णा छै एखनका राजनीतिक परिवेशके या किछु दोसरे बात रहल छै? देखियौ ओहिमे अपनेके कि हमरा जेना अपनेके बुझा रहल है, अप्रत्यक्ष प्रत्यक्षमे तऽ अपनेके जे है से ओ मन्दिरके भ्रमण करै छथिन, राजा जे है से मन्दिरके भ्रमण करै छै, देवताके पूजा करैके नामसँ जे आबै छथिन, लेकिन भीतरे भीतरे कहीं न कहीं अपनेके व्यापारीकरण राजनीतिकरण छै। हमहूँ अपनेके जे अनुभव केलियै, हमहूँ अपनेके राजनीतिक उद्देश्य छै, राजनीतिक उद्देश्य छै। हुनकर उद्देश्य केटा छै कि अपनेके कमल थापाके वर्चस्व केना जे से एतै, ओहिसँ हुनका की फायदा? जखन अपनेके कमल थापाके जे से वर्चस्व एतै तऽ कमल थापामे तऽ लगानी छै हुनका, तऽ ओ लगानी हुनका बेनिफिट हेतै। केना कऽ हेतै? राज संस्था फिरता के हिसाब से या ओ पार्टी में समावेश हेता, केना कऽ? दू किसिम से भऽ सकै छै। एक तरफ अपने के अगर जो कमल थापा के बहुसंख्यक संख्या आबि जाइ छै तऽ अपने के संविधान संशोधन करा कऽ भी अब राजा के लाबि सकै छै। अगर नहि अबै छै तऽ सरकार में जाकर अहाँके बेनिफिट हेतै। ओहो तऽ बहुत सारे विषय वस्तु छै जे ओ अपने के सरकार से जैसे उपलब्धि करा सकै छथिन। दूटा बेनिफिट छै। दोसर देखा के बात कथी छै अपने के, अगर जो मंदिरे अबै छै तऽ ढोल पीटऽ के जरूरी की छै राजा के? जे हम फलना जगह जा रहल छी, भाई हमहूँ सब अहाँके भगवान के पूजा करऽ जाइ छी, जानकी मंदिर में जाइ छी, जाइ छी अपने के एकटा माला कीन लै छी, जाइ छी अपने के श्रद्धा से अपने के माला अर्पण कर दै छी, प्रसादी चढ़ा दै छी, प्रणाम कर लै छी, अपना घर चलि जाइ छी। फेरो ढोल पीटऽ हमसब कहाँ ढोल पीटऽ जाइ छी? तऽ फेरो राजा के ढोल पीटऽ के जरूरी की छै? गैदरिंग बढ़ाबऽ के छै। आइ अपने के सारा जे है से राप्रपा के कार्यकर्ता सब जिंदाबाद मुर्दाबाद जिंदाबाद मुर्दाबाद जिंदाबाद राजा जिंदाबाद राजा आओ देश बचाओ कोई हल्ला करै छै। गाँव गाँव से अपने के ट्रैक्टर सब जैसे अबै छै। तऽ ई तऽ अपने के जैसे राजनीतिकरण भेलै ने। ई चीज अपने के राजा में नहीं आबक चाही। अगर जो वास्तव में वो राजा छथिन तऽ मधेसी के भी अपने के राजा छथिन और पहाड़ी के भी राजा छथिन। से चीज उनका में एकटा जैसे पूर्व काल से जे मधेसी के अपने के पहाड़ी जात समझल बुझलखिन और पहाड़ी के अपने के अपन जात जे बुझलखिन, सबसे बड़का डिमेरिट ओहिठाम छै उनका में। और वही के चलते देश में अपने के राणा शासन समाप्त भेलै, पंचायत काल समाप्त भेलै, प्रजातंत्र काल के अपने के धरा पड़लै और गणतंत्र लोकतंत्र अब अपने के विखंडन के रास्ता में देश जा रहल छै। और वही नारा के यूज कऽ के राजा जे से अपने के संगठन तैयारी कर रहल छथिन। ई गलत बात भेलै, ओ राजा के कर्तव्य नहीं भेलै। हम उनका से की आग्रह करय चाहै छी पूर्व राजा से, जो अहाँके राजनीति करऽ के है तऽ कमल थापा के नेतृत्व सम्हारू, या नहीं तो जे है से उनका नेतृत्व में अपने जे है से समावेश भऽ जाओ, आउ खुलि कऽ अपने के हमसब राष्ट्रपति बना दै छी। आ नहीं तऽ जे है से ई अप्रत्यक्ष रूप में मधेसी समाज के जे अपने भ्रमित कऽ रहल छियै, मधेश में आकर चना चटपटी बेच कऽ अपने के जैसे मधेसी समाज के जे बर्बाद कर रहल छी, से चीज प्लीज नहीं करियौ। ठीक। चंद्रमोहन जी, राज संस्था राजा आ राप्रपा एकर कनेक्शन तऽ कतौ ने कतौ छै। राप्रपा एखनो मेची महाकाली स्वाभिमान यात्रा जे निकालने रहे फागुन 15 गते ताप्लेजुङसँ, ओहिमे वएह 2-3 टा प्रमुख मांग जे राज संस्था फिर्ता ल्याउनु पर्यो, देशलाई हिन्दू राष्ट्र घोषणा गर्नु पर्यो। त ई राप्रपा राप्रपा आ पूर्व राजा के की कनेक्शन रहल छै आखिर? राजा के सर्वप्रथम राजा पूर्व नहीं होइ छै, ठीक छै। कमल थापा एखन एखन राजा ठीक छै, ठीक छै। अहाँ बाजि सकै छी, ओ बात हम नहीं बाजि सकै छी, कोई जरूरी नहीं छै। हम अहाँके लेल एखनो राजा छथि, हम जे जरूरी नहीं छै अहाँ जे बाजब से हम बाजब। हम बता रहल छी अपने के, निर्वाचन भेलै अहाँके लोकतंत्र संविधान के फर्स्ट सेकेंड दूटा निर्वाचन भेल अहाँके, ओहिमे अहाँके निर्वाचन आयोग आधा जनसंख्या देखेलक निर्वाचनमे भाग लेने, चाहे बाहर गेल छै चाहे खामोश रहल छै। देशमे जनता कतेक छै अहाँके 3-3.5 करोड़ भऽ गेल छै। हँ, ओ राजाके प्रति मानऽवला सेहो हेतै। एखनो आयल छथिन जनकपुर धाममे, जनकपुर धाममे राजोके मानऽवला छथिन बहुत छै। अच्छा, कमल थापाके जे बात करै छी अहाँ, कमल थापा पर सबसँ पहिले अहाँके लोकतंत्र वाले जे छियै अहाँ सब जे कहै छै लोकतंत्रवादी सब, ओकरा सबके प्रतिबंध लगबक चाही। ओ हर चीजमे अहाँके ओ मंत्री बनल छै, निर्वाचनमे आयल छै, भाग लेने छै, ओकर जे छै मतसँ ओकर मंत्री बनल छै समानुपातिकसँ। आखिर जनता तऽ एकरा देने छै अधिकार। आ कमल थापा राजाके नहि लाबि सकैए, अहाँके स्पष्ट हम कह रहल छी, अहाँके फेरो कैला ई गीत बता रहल छी, ई जनता निर्णय करतै। कमल थापा संविधान के अंतर्गत ओ विरोध कऽ रहल छै, राज संस्था के एहिमे अहाँके समावेशी नहि भेल छै। कमल थापा के सेहो आरोप लागल छै कि ओहि टाइममे अहाँ संविधान के किया अहाँ साइन केली। तऽ संविधानमे साइन कऽ कऽ संविधानमे विपक्षके भूमिका सेहो छै मर्यादित किसिमसँ, छै कि नहि छै संविधानमे, तो अपन बात रखै छथि। लेकिन कमल थापा राजाके नहि लाबि सकै छथि। कमल थापा राजाके मानै छथिन। कमल थापा जे छै अहाँके लोकतंत्र एलै ओहि टाइममे ओ गृहमंत्री रहथिन राजशाही कालमे। हँ, ओ बहुत आदमी छै जे राजनीतिमे अपन अपन स्थानमे गेलै, हँ, बहुत आदमी अन्य अन्य पार्टीमे खोललकै। हँ, राजा से राजा अहाँके कोनो पार्टीसँ कोनो मतलब, राजा लग सब छै। एखनो अहाँके नेपाली कांग्रेसके आदमी सब जतऽ जाइ छथिन भ्रमणमे अबै छनि, दर्शन भेंटमे नहि अबै छनि राजाके। एखनो अहाँके पोलिटिकल बहुत अहूँ चाहबै राजासँ दर्शन भेंट करऽके लेल, अहूँ राजावादी अहाँ राजाके लबै छियै, अहाँ राजाके अथी छियै, अहूँके अपन स्वतंत्रता है। राजा सबके साझा है, राजा ककरो हमर तोहर एहिमे नहि है, राजा लग क्यों जा सकै छथि। हाँ, ई कहलखिन हँ ढोल पीट के एना चना बेच के ई सब बात बदलखिन हँ, तऽ अहाँ अहूँ जाइ छियै हमहूँ जाइ छियै, हमरा अहाँके हमरो अहाँके सिक्योरिटी नहि देने, हुनका केला सिक्योरिटी देने छै गवर्नमेंट? हुनका सारा सिक्योरिटी तऽ अपन नहि अबै छै खर्चा कऽ कऽ, ओकरा तऽ गवर्नमेंट देने छै। आ गवर्नमेंट जे छै अहाँके मामूली आदमीके सिक्योरिटी नहि दै छै, राष्ट्रके अहिम अंग होइ छै हुनका सिक्योरिटी दै छै, वीआईपी के सिक्योरिटी दै छै। जनता तक छुटिए नहि छै बजट, राजाके छुटिए नहि छै, छुटिए नहि छै तऽ किया छुटिए नहि छै? ई अहाँके अहाँ एकरा संविधानके विरोधी मानियौ, संविधानमे से अहाँ हटबियौ राजाके, राजाके अहाँ सुरक्षा दऽ रहल छियै, राजदंड अहाँके राजमुकुट अहाँ रखने छी सुरक्षित, कए गो आयोग बनेने छी अहाँ, सारा आयोग कतहु पता नहीं है, लेकिन राजाके जे श्रीपेश रखलखिन सरकारके देलखिन गिरिजा बाबूके टाइममे जो जे सिटौला रहै अहाँके, हुनका जे देलखिन हँ ओ सब सुरक्षित राखल छै एखनो अहाँके। ठीक, ब्रेक से बढ़े से पहले बद्रीनारायण जी अहाँ सब एकटा संक्षिप्त जवाब। पूर्व राजा के वीआईपी जकाँ ट्रीटमेंट कैलक, एहन उनका सिक्योरिटी देनाइ अन्य अन्य चीज सब क्लियर आम नागरिक के एतेक सुविधा नहीं भेटै छै जते हुनका भेटै छै, आइयो देखऽ मे एलै। देखियौ की होइ छै अपने के राष्ट्र के एकटा दायित्व बनै छै, एकटा जनरल व्यक्ति जे छै समाज के, ओहि व्यक्तिमे और जे व्यक्ति अपने के कनिक पदाधिकारी भऽ जाइ छै तऽ ओहिमे कनिका फरक अबै छै। की फरक अबै छै? तो पदाधिकारी के टाइममे जे किछु अच्छा बुरा जे केने छै ओहिके प्रतिशोधसँ अपने के जनता कहीं ओ एकटा बुद्धिजीवी सर्कल के होय या अपने के कोनो पदाधिकारी होय तऽ ओकरा जे है से कनिका बचा के राखऽके जिम्मेवारी होइ छै सरकारके, देश के जे विशेष व्यक्ति होइ छै ओकरा जिम्मेवारी होइ छै। तऽ ताहि हिसाबसँ अपने देखैत हेबै कि रजोके अपने के सेक्रेटरी भेटै छै आ जे भूप प्रधानमंत्री छै ओकरो भेटै छै गृहमंत्री, किया तऽ खास कऽ देश संचालनमे अपने के ई व्यक्ति सबके विशेष भूमिका रहै छै। तऽ काल्हि गलत कोनो काज निर्णय केने छै तऽ काल्हि ओकरा पर लोक प्रतिशोध नहि करै, ओकरा कोनो किसिमके आक्रमण नहि करै, ताहिके लागि अपने के जे है सुरक्षित सुरक्षाके हिसाबसँ हुनका सबके जे है सिक्योरिटी भेट रहल छै। दर्शकवृन्द, बद्री जी संगे तथा चंद्रमोहन जी संगे के प्राइम टाइम में बातचीत जारी रहबे करत। एखन समय भेलै छोट छिन व्यावसायिक विश्राम के, विश्राम के बाद अबै छी तऽ चर्चा आगाँ बढ़ेबे करब। व्यावसायिक विश्राम के बाद प्राइम टाइम में फेर से स्वागत करै छी। आइ हमसब पछिलका राजनीतिक घटनाक्रम आ पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाहक मधेश तराई भवन आ एहिमे हुनकर जे विभिन्न गतिविधि सब रहल छै, मंदिर भ्रमण लगायत के विषय में बातचीत कर रहल छी। ओहिके लेल दू गोटे अतिथि छथि हमरा सबके साथमे, हुनका सब संगे चर्चा कर रहल छी। ब्रेक से पहिने विभिन्न चर्चा होइ छलै। चंद्रमोहन जी फेरसँ अहाँ तरफ अबै छी हम। एखन जे कार्यक्रम के शुरुआतो में हम कहने रहियै, पृथकतावादी आंदोलन के नेतृत्व जे कऽ रहल छलथि सी के राउत जी, ओ एखन आबि कऽ ओहो एहि संविधान के तहत आबि कऽ आब मूलधार के राजनीति में सेफ लैंडिंग कहियो चाहे प्रवेश करऽ के कऽ रहल छथि, अखंडता ओहो कहै छथि स्वीकार कऽ रहल छी। तऽ एक हिसाबसँ एखुनका सरकारके ई एगो सफलता मानल जा रहल छै। ताहिके बाद ई बुझा रहल छै जे संविधान आरो मजबूत भऽ कऽ जा रहल छै। एहि बीचमे राज संस्थाके आवाज कतेक दबि कऽ रहि जेतै? तऽ आब देखियौ, सबसँ पहिले अहाँके स्वतंत्र मुल्क छै, आब जनता ककरो पृष्ठभूमि काल्हिके नहि बुझि पाबि रहल छै प्रायः कि ओ की छलाह। और सी के राउत डॉक्टर साहब छथि, बहुत युवा आइ काल्हि जे छै अहाँके तरसै छै नशामे जाइके लेल, एतेक महान वैज्ञानिक छथि डॉक्टर साहब, एक युवा होनिहार युवा छथि। और एकटा बेईमान कथी कहै छै वैज्ञानिक है ना, अगर ये पागल हेतै, अगर डगमगेतै, अगर देश के प्रति विद्रोह करतै, हाँ, तो ओकर भविष्य की हेतै आबऽवला पीढ़ीके, हाँ, ओहिके प्रति हमरा व्यक्तिगत डर लगैए। हाँ, डॉक्टर साहब बहुत टैलेंट छथिन, बाबूराम भट्टराई बहुत टैलेंट आदमी छथिन छथिन स्वीकारऽ पड़तै अहाँके। हाँ, हुनकर सबके रावण बहुत बढ़िआँ रहै विद्वान आदमी अहाँके पंडित। अतः अंतिम समयमे रावण राजा कहलखिन राम राजा रामचंद्र जी कि यज्ञ जे हेतै, जे बांध जे चीज बनतै पुल है ना, सीताजीके अथीके लेल लंका जाके लेल, ओ पूजा वही आदमी कऽ सकैए जे आदमी जीवनमे भीख नहीं मंगने हुए। हुनका सबमे सबमे राष्ट्रीयता छै, हुनका सबके राष्ट्रीय जिम्मेवारी छै। बाबूराम भट्टराई जी के, डॉक्टर साहब के जे वैज्ञानिक छथि, विप्लव भनेको यो माओवादी विप्लव भनेको उसमा राष्ट्रियता छैन। डॉक्टर साहब राष्ट्रियता छै, ओ किया करै छथि, केला करै छथि, हाँ ओ बात हमरा व्यक्तिगत समझमे नहीं अबैए। भऽ सके भ्रमित हुए, कैलाकि अमेरिकासँ आयल छथि, एहिठाम जे छै अहाँके राष्ट्र अलग करतै, एकरा जे छै अहाँके मधेशके जे कहै छै तराइके मधेशके, एकरा जे छै अहाँके सुखा बन्दरगाह बनेतै। हाँ काल्हि जे छै अहाँके के पी ओली आप झाड़तै, हाँ ओकरा पर गोरखाली सेना हावी होतै गवर्नमेंटके। ओ ईसब सी के राउत, ई अहाँके एखनके सी एम वगैरह वगैरह, ई सब जे छै अहाँके यूपी लग, यूपी के योगी जी के संगे मोदी लग जाकऽ ओ सब भऽ सके सेना घुसाबऽ कोशिश करतै। ओ राष्ट्र अलग कयलक कि एकरा जे छै अहाँके काठमाण्डूमे एकरा जे छै चाइनाके नहि भेलै, अमेरिकाके, सॉरी अमेरिकाके, तिब्बतके, एकरा तिब्बत स्टाइलसँ बनाबऽ चाहै छै। लेकिन ओ तऽ आब छोड़ि देलक ने, ओ मांग सब छोड़ि कऽ आब ओ आबि गेल छथि मूल धार के राजनीति। राजनीतिक वएह चीज होइ छै, कतऽ छोड़ऽ पड़ै छै, कतऽ पकड़ऽ पड़ै छै, कतऽ आगू होबऽ पड़ै छै, कतऽ बैक होबऽ पड़ै छै, सब चीज होइ छै, ओकरे राजनीति कहै छै। हाँ आ जहाँ तक जे छै राजाके बात कहै छी अहाँके, राजाके आइयो मीडियामे मीडियावला सब पुछलखिन हँ तऽ ओ कहलखिन हँ मीडियामे कि मन्दिरमे हम राजनीतिक बात नहि कर। ठीक, बद्री जी तरफ अबै छी। बद्री जी, एखन जे घटनाक्रम सब जे भऽ रहल छै, सी के राउते के प्रसंग उठाबी, हुनका पृथकतावादी आंदोलन से हटा कऽ समझौता के टेबल तक अननाइ की बुझाइ अहाँके जे आरो राजनीतिक स्थिरता आबि रहल छै आ सरकार सफलता के एगो आरो कदम लेलकै? देखियौ की छै अपने डॉक्टर साहब अपने के विद्वान जरूर छथि, सब्जेक्ट में अपने के विद्वता प्राप्त करने छथि, और वो एकाएक एलखिन हँ राजनीति में, उनका पास राजनीति संस्कार नहीं भेलै। राजनीति संस्कार सीखऽ के प्रयास वो केलखिन, राजनीति संस्कार सीखैत अवस्था में उनका एक आध बेर झटक लगलै और वो झटक से अपने के भयभीत भऽ कऽ अपने के जैसे आत्मसमर्पण कऽ देलखिन, जे आत्मसमर्पण उनका नहीं करबाक चाही। और वही आत्मसमर्पण से अपने के डॉक्टर सी के राउत जी के आत्मसमर्पण से सारा मधेशी अपने के कलंकित भऽ गेल छै। ई केना? ओ तऽ एखन स्वागतियो के फैसला छै ने जे अहाँ देश के अखंडता स्वीकार कऽ रहल छी। देखियौ अपने के एहिठाम देश के अखंडता के बात जे छलै वो अलग चीज छै। एहिठाम अपने के पहाड़ी समाज से मधेशी समाज जे शोषित और पीड़ित छै ओहिके लागि ओ अपने के जे है अखंडता और विखंडता के बात केने छलखिन। खासकर देश में अपने के समान समानुपातिक समावेशिता के आवश्यकता छै और अखंडता और विखंडता के कोनो खासे नारा नहीं होबक चाही। जेना अपने के पहाड़ी छै, पहाड़ी समाज छै, मधेशी समाज छै, मधेशी छै, तो ओहिमे दुनू में अपने के बराबर आबे के चाही। राष्ट्र तो मधेशियों के बराबर छै और पहाड़ियों समाज के बराबर छै, तो फिर अपने के नीच ऊंच भेदभाव किया वो हटक चाही, समानता। एगो चीज हम पूछऽ चाहै छी, राज संस्था में सेहो यह परिवेश देखल गेलै, अहाँ सेहो कहि रहल छी जे विभेद कयल गेलै एहि क्षेत्र के लोक के साथे विकास के पूर्वाधार चाहे अन्य अन्य चीज में, ताहिके बाद एखुनका संघीयता प्रजातंत्र जे कहियौ एहिमे सेहो खास एतऽ के मुख्यमंत्री सेहो कहि रहल छै जे संघ के सरकार हमरा सबके समन्वय नहीं कऽ रहल है, सपोर्ट नहीं कऽ रहल है, तऽ दुनू राजनीतिक सिस्टम जे छलै फरक की रहि गेलै तऽ एक जगह राज संस्था आ एक जगह एखन के संघीयता में? देखियौ अपने के वास्तव में देखियौ एहिठाम अपने के सांप्रदायिक सोच जे छै वो अपने के गलत छै, चाहे वो अहाँके किछु मधेशी दलाल भी भऽ सकैए या पहाड़ी मालिक भी भऽ सकैए। नेपाली अपने के जे नेपाल में बसै छै और जे अपना के नेपाली बुझै छै ओकरा तऽ सब खुद राजा भऽ गेल छै। आब देश में प्रजातंत्र आबि गेलै, लोकतंत्र आबि गेलै, गणतंत्र आबि गेलै, ओकरा तऽ स्वतंत्रता भेट गेलै। स्वतंत्रता में अपने के समानता नहीं भेट रहल छै, जाहिके लेल अपने मधेशी समाज जे छै बार बार अपने के आंदोलन नहीं करै छै। नहीं, हम अहाँके आधा के अधिकारी छी, हमरा अहाँ जैसे 10% पर कथी झाड़ले क्या रखने छी, हम तो अपने के 50% के अधिकारी छी, तऽ हमरा 10% पर क्या रखै छी। वएह बात अपने के संघीयता में लागू भऽ गेल छै। 7टा प्रदेश अपने के जे है से वर्चस्व छै कतऽ, पहाड़ी समुदाय के, और 1टा प्रदेश अपने के कतऽ छै, मधेसी समुदाय। दरअसल देखल जाय तो एहि देश में अपने के 2टा प्रदेश होबाक चाही। जेना अपने के 77टा जिला छै तो 77टा जिला में अपने के जे आधा भाग होइ छै ओ भाग अपने के आधा भाग अपने के 1 नंबर प्रदेश होबाक चाही और एक आधा भाग अपने के 2 नंबर प्रदेश होबाक चाही। चाहे 1 नंबर ओ नहीं दियौ चाहे 2 नंबर ए नहीं दियौ, सिर्फ 2टा प्रदेश के आवश्यकता। व्यवहार एतऽ के क्षेत्र के लोग के साथ कयल जाय वाला राज्य के व्यवहार नहीं बदलल देख रहल छी एखन। जी हाँ, अखनो अपने के जैसे उनका समय एकटा जे वंशानुगत सोच छै जे हम मधेसी पर हुकूमत करैत रही, मधेसी के साथ जैसे अन्याय अत्याचार करैत रही, हमरा पास जे है से हमर भाई भतीजा सेना में है, पुलिस में है, निजामती कर्मचारी में है, पॉलिटिकल लीडर सब में अपने के बहुसंख्यक छी, ताहि हिसाब से वो सब अपने के अखनो मधेसी समाज में अपने के शोषण और दमन कऽ के अपने के हुकूमत कर रहल छै। चंद्रमोहन जी, यह प्रश्न अहूँ से कयल जेतै जे राज संस्था में सेहो एहि क्षेत्र के खास ओतेक जे विकास निर्माण के काज सब होय, चाहे बढ़िया जगह दृष्टिकोण देखल जाए बढ़िया ओहि के बात होय जकरा अहाँ अस्वीकार कर रहल छी, अहाँ कहि रहल छी शोषण नहीं भेलै। एखन संघीयता में सेहो वएह अवस्था छै, ओतऽ मुख्यमंत्री सेहो स्वीकार कर रहल छै जे हमरा सबके सपोर्ट नहीं भऽ रहल अइ आ संघ सरकार बढ़िया जगह नहीं कर रहल छै। तो किछु एखन संख्या में जाहिमे अहूँ छी राज संस्था के जे सपोर्ट कऽ रहल छी, होबऽ के चाही, आबऽ के चाही, राज संस्था केना कऽ कऽ नीक व्यवस्था छै ओहिके अहाँ केना जस्टिफाई करबै? सबसे पहले एक ग्राफ बनाबऽ पड़तै कि क्या खोया क्या पाया राज संस्था से संघीयता धरि आबऽ तक में। हाँ, एकरा एक ग्राफ बनाबऽ पड़त। ओहो ग्राफ में 7 आदमी के राय अहाँके 90% नहीं कहि सकै छी। हाँ, होइ छै ने अहाँके 6 आदमी छै, 4 आदमी भऽ गेलै तऽ 95% कहि देबै, एना नहि भेलै। जनसंख्या के हिसाबसँ एकटा अहाँ ई देखबै और विकास के हिसाबसँ कि पंचायती काल में अहाँके 17 सालसँ ठीक छै, 7 साल के बाद किछु दिन रहलै, एहिके बाद जे 17-18 साल के बाद जे भेलै अहाँके जे राजा महेंद्र के हुनकर ग्राफके तत्काल रह दियौ। वीरेंद्र के, राजा वीरेंद्र के समयमे जे ठीक छै डेमोक्रेटिक सब सेहो रहै, डेमोक्रेटिक 47 के संविधान के बात कर रहल छी, ओहू तकमे एखनके गवर्नमेंट जे छै अहाँके नहि जा रहल। एकटा सी डी ओ अहाँके जिलामे रहिकऽ सिक्योरिटी बजट ओहि अहाँ ग्राफ देखियौ, बजट अहाँके नहि बढ़ल है, लेकिन बजटमे अहाँके सुरक्षा के नाम पर, सुविधा के नाम पर अहाँके जे छै अहाँके 45 से ऊपर अहाँके चलि गेल छै। एकरा सबके एकटा मंत्री के, सहायक मंत्री के, ओकर सिक्योरिटी के, ओकर गाड़ी के, ओकर पेट्रोल के, ओकर डीजल के, ओकर भगना के, ओकर नाना के, पाना के, दुनिया जान के जाइ छै पेट्रोल। एखने सचिव के घटना भेलै तऽ थोड़ा खोलि रहल ई बात के। तऽ ई मुख्यमंत्री लगा ई बजट नहि देलक अहाँके, बजट ओतबे। तऽ एकटा सी डी ओ अहाँके एकटा जिला चलाबऽवला, एकटा जिलामे अहाँके एखन अहाँके गली गलीमे अहाँके मंत्रीके गाड़ी सब घुमै छै, गली गलीमे मंत्री सब छै। विकास किछु नहि, जो फैक्ट्री वगैरह ई सब छलै सब बंद करवा देने छै। हाँ, आब अहाँ बताउ अहाँ ग्राफ केना देखबै कतऽ विकास भेल छै अहाँके। और ओ चीज जे छै अंतर्राष्ट्रीय सेहो प्रेशर छै अहाँके, एकटाके समझाबऽ जाइ छै। अहाँ देखियौ ने अहाँके एखन कतहु कम्प्रोमाइज नहि भेल छै। अहाँके ओ महाराज कहे कि अहाँके लोकतंत्र अनलियै, एखनो अहाँके दिन भरि लड़िते रहै छी अहाँ सब, एकोटा सहमतिमे देखाउ तऽ आयल छै। कोनो चीज होइ छै, कोनो बरख से दोसर चीज बात भऽ जाइ छै, दोसर विरोध भऽ जाइ छै। एखने अहाँके कहि रहल छी अहाँके लोकतंत्र लेलहुँ, गवर्नमेंट चलै छै अहाँके, संगे चलब संगे बढ़ब, संघीयता आयल। हाँ, अहाँ कहै छी हमरा सहयोग नहि करैए। हाँ, एहिके लेल निरंकुशता तऽ नहि स्वीकार कयल जा सकै छै ने, मतलब संघीय सरकार जे छै अहाँके ओकरा केंद्र सरकार लोकतंत्र अहाँके सहयोग नहि करै छै। हाँ, काल्हि अहाँके संघीयता जे छै अहाँके ओ लोकतंत्रके हत्या करतै, ओहिसँ देशमे दुर्घटना हेतै, अंतिम गवर्नमेंट बनतै, जन जन हेतै, देश अहाँके सेना आबऽके परिस्थिति भऽ जेतै। आ सेनाके तऽ जिम्मेवार आदमी चाही, ओ पुरान संस्थाके फेर दऽ हेतै। ओ सेना अपने देश नहि चला सकै, कतऽ दिन चलेतै अहाँके, ओ जिम्मेवार संस्थाके देतै। और एते चीज जे छै अहाँके राजा सेहो कहै छथिन अहाँके कि हम एकरा सबके देने छियै, ई स्वीकार करै छै हमसब राजासँ लेने छियै, सहमति भेल छै। आ ओ चीज हमर हैसियत नहि हम बतायब, ओ राजा संघीयता नहि काज कऽ रहल छै, अहाँ से कहऽ चाहि रहल छी ओ एखन तक ठीकसँ काज नहि कऽ। वही कहै छै कि मुख्यमंत्री जी कहै छथिन, इहो कहै छथिन कि मुख्यमंत्री कहै छै कि हमरा जे छै केंद्र सरकार सहयोग नहि कऽ रहल यऽ। हाँ, हम तऽ वएह बात कहब ने संघीयताके लोकतंत्र सहयोग नहि करै। एखन सब मुख्यमंत्री सब बैस कऽ छलै अहाँके एकठाम बैसल, हँ ओहो सब गवर्नमेंटके कहल कि हमरा एना नहि, ओ हम सेना भरब पुलिस भरब कथी कथी सब कहैत रहै छै। हँ अहाँ संविधानके अंतर अबियौ ने, अहाँ हँ अहाँ बजट अहाँके अहाँके सुविधा नहि अइ, स्टाफ नहि छै, प्रहरी मने जे सुविधा होइ छै, हँ एकटा अहाँके केन्द्रके जे सुविधा होबऽके चाही चलबऽके ओ सारा अहाँके ओकर जे छै प्रोसेस सब नहि छै अहाँके, तऽ ओ विरोध करतै। काल्हि अहाँके पगार नहि भेटतै, अहाँके खाता बंद करतै, गवर्नमेंट लड़तै, अपन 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 स्टार्ट करतै, ओ तऽ सब सब करऽ लगतै अहाँके जिला जिलामे अहाँके संघ सब प्रदेश सब। तऽ ई तऽ गवर्नमेंटसँ अलग होके बात भेलै, ओ बल्कि विखंडन छै, ओ बल्कि सिकेरासँ खतरनाक छै, ओ बल्कि विकल्पसँ खतरा छै। फेर पार्टीमे जे छै अहाँ केन्द्रमे पार्टी सबके फूटफाट हेतै। हँ माधव नेपाल कहि रहल छै, नहि मानि रहल छै के पी, बहुत बात सब छै। ई अहाँ नहि, अहाँ लोकतंत्र अनलाके बादो अहाँ जे छै अस्थिर देशके नहि रहऽ देने छियै। सुनू ने, अहाँ लोकतंत्र ठीक छै, राजा नहि पचल अहाँके, ठीक छै, लेकिन अहाँ जे लेलियै लोकतंत्र ओ अहाँके अपने नहि पचि रहल है अहाँके, हँ ओ खतरा छै, बहुत खतरा छै। ठीक बद्री जी, जेना चंद्रमोहन जी कहि रहल छथि ने, ओहन भयावह स्थिति आबऽके संभावना देखै छी अहाँ? चाहे जे वितृष्णा छै एखुनका सिस्टम पर, एखुनका पॉलिटिकल सिस्टम पर, संघीयता चाहे ओ आर्थिक बोझ होय या भ्रष्टाचार के बात सब होय, ई कतौ ने कतौ विकल्प के तरफ जनता के धकेलतै आ फेरसँ नहि राज संस्थे ठीक छलै, एके गो लीडर रहै छलै, एतेक झंझट नहि होइ छलै, ई सब चीज आबऽके संभावना बुझाइए अहाँके? देखियौ, संभावना अपने के कोनो भी चीजके अड़कल नहि कयल जा सकैए। एहिठाम देखऽके बात की छै, एकटा देखाबऽके चीज आओर होइ छै, अप्रत्यक्ष रूपमे किछु आओर होइ छै गेम। ओ हमर चौधरी सर जे कहलखिन ने, ओ अपनेके कहीं ना कहीं राजासँ बहुत नजदीकी बात सब छै। राजा किछु ने किछु अपनेके गेम तऽ करै छै कि ई जे हमरा सबके कहैए जे रे पॉलिटिकल आदमी सब जे हम बहुत बड़का छी, बहुत बड़का छी, तऽ तू बहुत बड़का छै तऽ गेम खेल के देखा हम राजा रे, हम जे है से तोरा जे है से बहुत बड़का छै आ छोटका बड़का छै से हम देखा देबो। तऽ वही किसी वही तहतमे अपनेके जे है से राजा अप्रत्यक्ष रूपमे गेम खेलै छथिन जे काल्हि एहिमे घुमा के हमरासँ ई सब लेलक प्रजातंत्र के नाम पर, लोकतंत्र के नाम पर, माओवादी के नाम पर, तऽ हम घुमा के एकरे से बेवकूफ बनेबै, एकरे से हम अहाँके फरूक कहबै जे नहि भाई तू सब नहि सम्हार सकले, हमरा दऽ दे। अप्रत्यक्ष खेल छै ओ, एहिमे कहीं दू मत के बात नहि छै। दरअसल रहि गेलै अपने के संघीयता के बात, तऽ वास्तवमे अपने के देशमे नामांकन तऽ संघीयता भेलै, लेकिन व्यवहारिक नहि भेलै। अगर जो व्यवहारिक के बात करै छी तऽ जखने अपने के संघीयता भऽ गेलै, प्रांत छुटिया गेलै, तऽ ओहिठाम हर चीज अपने के ओहि क्षेत्र के जे उत्तराधिकारी होइ छै उनका माथत के बात अबै छै। ओहिठाम अपने के सेंट्रल गवर्नमेंट के कनेक्शन के बात नहि अबै छै। सेंट्रल गवर्नमेंट के कब बात अतै, जब अपने के ओ प्रदेश जे छै देशघाती काज करतै, बाहर कोनो विदेशी छिमेकी देश के साथ अपने के एकता करतै। जे हम जी के तो वएह आशय छै ने जे एखुनका अवस्थामे जे बढ़िया जगह कम्युनिकेशन नहि भऽ रहल छै, ओहि सबसँ एगो स्टेप होइत आगा आगा स्टेप बढ़ैत बढ़ैत ओहन परिस्थिति बनि सके जखन एखुनका राजनीतिक सिस्टमसँ जनता तंग आबि जेतै। अपने के ई बात अपने के यथार्थ छै जे परिस्थिति सृजना भऽ सकै छै, लेकिन परिस्थिति सृजना होइते में अपने के सफलता नहि हेतै। केला तऽ पहिले लोक भय के कारण, त्रास के कारण लोक शोषण और दमन सहै छलै। आब अपने के नेपाल में ओ चीज नहि रहि गेल छै। पहिले गाँवमे एकटा व्यक्ति पढ़ल भेटै छलै तऽ कहै छलै अपना गाँवमे एकटा व्यक्ति पढ़ल लिखल निकललो। आब अपने के प्रत्येक घरमे प्रत्येक व्यक्ति व्यक्ति अपने के पढ़ल लिखल भेटै छै। ओ चीज अपने के स्वीकार नहीं करते और कोनो भी शासक अपने के पूरा जनता के गोली मारि देते, अपने अहाँके जैसे शासन करते, एहन अवस्था नहीं आबै छै। विश्व में कहीं भी नहीं भेलै बात, अहू देश में ओ बात राज संस्था आबऽ के एखन कोई चांस नहीं, कोई चांस नहीं छै। चंद्रमोहन जी, की संभावना बुझाइए अहाँ सबके? जनता डिसीजन करतै। जनता तऽ एखन प्रजातंत्र संघीयता के पक्ष में अपन मतदान कऽ कऽ आब समस्या सब तऽ सब सिस्टम में होइ छै, समस्या एखन भोगि रहल छै, चाहे जे जे समस्या सब होय वो, लेकिन निर्वाचन में पहिलो कहलहुँ अहाँके 3 करोड़ जनता नहि देने छै, जएह वोट देलकै और बाकी ओही के हिसाब से तऽ ओहो खुश नहि छै, ओहो खुश नहि छै। और ओहो चुनाव राज संस्था हटबऽके लेल नहि भेल छै, ओ अहाँके संविधान सभाके चुनाव भेल छै। अहाँ डिसीजन एहिमे जे छै केली, ओ डिसीजन ओ हाउस नहि रहल जे डिसीजन के संस्था हटवा के लेल तो 62-63 में जन आंदोलन भइए गेलै ने, 19 दिन के बाद राजा के छोड़ऽ पड़लै। नहीं नहीं, छोड़ऽ नहीं पड़लखिन। हम वो बात कर रहल छी, हमरा अहाँके शायद ओतऽ तक पहुँच नहीं हैत, है ना। ओ एहिठाम एक सहमति भेल छै, हम अहाँके बता दै छी, नेपालमे प्रजातंत्र रहतै, राज संस्था सेहो रहतै। हम अपन बात कहै छी हम अहाँके, कैलाकि राज संस्था ओ अहाँके ओ दौरा सुबरा वाला राज संस्था नहि छै, है ना। ओ राज संस्था आधुनिक राज संस्था छै अहाँके, डेमोक्रेटिक रास्ता, डेमोक्रेटिक राज संस्था छै। बेलायत आ जापान के बात कर रहल छी, ओहन रहऽ के चाही? नहि नहि, हम नेपाल के बात कर रहल छी, हम नेपाल के बात कर रहल छी। नेपाल में अहाँके सारा आदमी आइ प्रजातंत्र के हत्या भेल जे राजा प्रजातंत्र के स्थापना करथिन। हम बता रहल छी अहाँके 47 के संविधान में अहाँ सब आदमी मारने छी, भऽ सके 47 के संविधान राजा लेथिन, अहाँ हत्या केने छी सब आदमी मिलकर, डेमोक्रेटिक जे एहिठाम रहिए अहाँके प्रचंड लगाए सम्मति भेलै, अहाँ 47 के संविधान के हत्या केने छी। विश्व के उत्कृष्ट संविधान रहे अहाँके, एखुनका संविधान के कहै छथिन। और एखुनका संविधान अहाँके पूर्ण नहि अइ, अहाँके पूर्ण संविधान के अहाँके लाबऽके लेल, अहाँके हाउस का लाबऽके लेल अहाँके विभिन्न और प्रक्रिया सब छै एखन संविधान के थाइ करऽके लेल, ओ थाइमे अहाँके नहि भऽ रहल है। संहिता जे छै एखन अहाँके थाइ नहि भेल है, अगर अहाँ बहसमे छी, इन प्रोसेसमे छी, अहाँके डिस्कस भऽ रहल है, फाइल सब छै, हँ ओकरा सबके समेट कऽ एकटा और निर्वाचन हेतै जकरा आम निर्वाचन कहै छै, ओ सफलताके घड़ी छै। अहाँ ओतऽ आबिकऽ अहाँ एखनो जे छै, लेकिन एतऽ तक जे छै ईसब जे छै सहमतिमे नहि आबि रहल छै। विभिन्न किसिमके अहाँके घेरापन, आब सारा घेरा आबै छै तऽ ककरा पर धरेतै? राजा पर धरेतै, उहे करै। नो प्रॉब्लम, राजा कहै छथिन, हम कहै छी राजा, हमरो तो राजा कहै छै, नो प्रॉब्लम, इहो कहलखिन राजा कहै। राजनीति तऽ उएह भेलै ने यौ, अहाँ राजनीति करबै टुलू टुलू बसबै, हँ अहाँ जे छै एक बीत अहाँके जमीन हमर अहाँके देखै छी लऽ लै छी तऽ मुद्दा मामला होइ छै। बपौटी बनाएको राज संस्था, राज संस्था नेपालके निर्माण केने केने कि नहि केने, ओहिमे तऽ विकल्प नहि ने है ने। यहाँके नेपाली कांग्रेस, माओवादी, गणतंत्र, दुनिया, एमाले, हिनकर पार्टी तऽ नेपाल नहि बनेने है निर्माणमे, स्वाभाविक बात करतै। हँ ओहिठाम एकेटा जन्मल रहै राज संस्था। पूर्व राजा मतलब राजनीति में एखन प्रभाव दऽ रहल छै। हम पूर्व राजा नहि कहि सकै छी, हम बार बार कहै छी राजा, शब्द राजा राजा एलखिन। सुन, सारा राजनीति के अहाँ जे छै परास्त कऽ देने छियै, हँ सारा के माथा खराब छै अहाँके, हँ आ ओ आदमी जे छै अहाँके चुपचाप से बैसते हो। हँ सो राजा राजनीति नहि करै छथिन, लेकिन अहाँ सबके भए रहल है राजा राजनीति करै छथिन, लड़ि रहल छु राजा कहै छथिन ठीक छै। तर चाहिँ धार्मिक सिलसिलालाई राजनीतिकसँग नजोड्नुहोस्। राजाके स्वतन्त्रता छै अपन, ओ कतौ नहि जा सकै छथिन, अहाँ जतऽ जेथिन ततऽ अहाँ कभी राजनीति करै छथिन। ठीक, अन्तमे अहाँ तऽ कहि रहल छी जे जनता चाहते जहिया तऽ स्थिति एतै, लेकिन एगो समय सीमा तोकल जा सकैए जे एतेक वर्षके आसपासमे सम्भावना भऽ सकै छै जे ई परिस्थिति सब बनि सकैए? स्थिति स्थिति अहाँके देखे रहल छी, परिस्थिति देखे रहल छी। अहाँ अपने टैलेंट आदमी छी, भाइजो टैलेंट आदमी छथि, जनता टैलेंट छै। हँ ओकरा सबके कतेक दमन, कतेक जनताके सहके क्षमता छै। हँ ओ अहाँके जनता अहाँ तुरंत पलटी खा जेतै। जनता जनता अहाँ केना आन्दोलन केलकै 62 63, एकर किछु ख्वाब हेतै। हँ ओ ख्वाब एकर पूरा नहि भेलै। आब ओ देखै छी कि एक आदमी राजा, हँ राजतंत्रमे सेहो अहाँके हम की कहि रहल छी, अहाँके बहुत आदमी एहन छलै कि प्रॉब्लम होइ छलै। कोन शासन, कतऽ भ्रष्टाचार नहि छै, कतऽ बलात्कार नहि होइ छै, हँ कोन राष्ट्रीय बलात्कार नहि होइ छै, कतऽ चोरी नहि होइ छै। तरह से ग्राफ हम बार बार कहै छी, विकास ग्राफ देखियौ ओहि टाइममे की घटना होइ। आइ अहाँके अहाँके बता रहल छी, अहाँके गाँव गाँवके अहाँके बेटी रोटीके अहाँके डर छै, अहाँके रोटी नहि भेटै छै, बेटीके इज्जत खतरा छै। ओ तऽ शायद पंचायतमे रहै, हमरा बुझाइए कंपेरिजन डिसिप्लिन रहै, डिसिप्लिन रहै। एखन डिसिप्लिन नहि छै। ठीक, डिसिप्लिन लाबऽके लेल अहाँके नेतृत्व चाही, ओ कठोर। हम दादाके, हम सरकारसँ हम विनती करबै, हँ कठोर नीति अपनाबऽ पड़लै अहाँके जनताके, राष्ट्रके वास्ते और दुनू छिमिकीके वास्ते। चेक बैलेंस नेपालमे लाबऽके लेल एखुनका सरकार जँ यदि अहाँके राष्ट्रद्रोही कहि दे एहि बात पर, तऽ फेर अहाँ की करबै? कथी करबै? ओकर संविधान हम स्वीकार कर रहल छियै, ओकर संविधानके हिसाबसँ राष्ट्रद्रोही के तऽ स्वीकारऽ पड़तै। संविधानके विरोध हम नहि जेबै, एखनोके संविधानमे हम छी। हँ एखनके संविधानमे हम अहाँके लाइसेंस अहाँके रिन्यूअल करवा रहल छी, हँ जमीन रजिस्ट्री करवा रहल छी, एखनके संविधान छै, ओकरा स्वीकार करबै। ओ विद्रोह करतै तऽ स्वीकार करबै, जेलमे बैसबै। राज संस्थाके पक्ष लऽ रहल छी, जे यथार्थ बात छै तऽ बाजऽ पड़तै हमरा, एहिमे कोनो गलत बात हम नहि कहि रहल छी। एहिमे आब राष्ट्र विद्रोह कऽ देत, ई कहे, ओ संविधान अगर कहतै तऽ हमरा जाय पड़तै, हमरा एस पी आर के लऽ जेतै, के पी ओली फोन करतै तऽ हमरा जाय पड़तै, एहिमे कोनो बात, संविधान इज्जतसँ जेबै। ठीक, मंत्री जी अंतिम में क्लोजिंग रिमार्क्स अहाँके, जेना चंद्रमोहन जी कहि रहल छथि जे परिस्थिति कतौ ने कतौ निर्माण भऽ रहल छै आ जनता जे छै राजनीतिक व्यवस्था के कंपेयर करतै, तुलना करतै जे कोन में हमरा बेसी सुविधा छलै, कोन में भ्रष्टाचार कम छलै, चाहे जे एगो होइ छै ने व्यवहार, कंपेयर केला के बाद ताहिके बाद परिस्थिति बनतै तऽ तेहन किछु भऽ सकै छै। देखियौ, समय अपने के परिवर्तनशील होइ छै। कोनो भी चीजके अपने के पहिले ही मूल्यांकन करनाइ कनिक ओतेक उचित बात नहि छै। राणा शासन भी भए गेलै, पंचायत काल भी भेलै, की कहै छै अपने के ओ प्रजातंत्र काल भी गेलै, ई लोकतंत्र काल के जे छै, ई लोकतंत्र के धज्जी उड़ाबे के लागी किछु लोक अप्रत्यक्ष रूप में गेम खेल रहल छै, ताकि फरो अहाँके संकुचित विचार हावी हो देश में और शोषण और दमन के नाम पर नेशनलिटी बनावे, जेना अपने के पंचायत काल में छलै, वो चीज आब अपने के संभव नहीं छै। हम पहले कहली जे पहले कोनो भी गाँव में एकटा पढ़ल लिखल लोक रहै छलै जकरा पास शिक्षा के ज्ञान रहै छलै, बाकी अपने के जैसे साँझ में सब देखै छलै जे हाँ गाँव में एकटा फलना के लड़का जैसे पढ़ल के लिखल के बढ़िया आदमी निकल, चेतना बढ़ि गेल, चेतना में आबि गेलै। लेकिन आब अपने के प्रत्येक घर परिवार व्यक्ति व्यक्ति में अपने के चेतना आबि गेलै। लोक इहो बुझि रहल छै कोनो भी चीज के अपने के पॉजिटिव और निगेटिव दोनों किसिम से अपने के अखन मूल्यांकन करे के क्षमता नेपाली नागरिक में छै। तऽ ताहि तहत अपने के जे है से ओहन वातावरण सृजना हेतै, नहि भऽ सकै से बात नहि छै, भऽ सकै छै लेकिन सफलता नहि हेतै। रिटर्न कतऽ हेतै? फरू अपने के ग्रास लेवल में हेतै। एकटा एकटा कहावत छै, केहन पढ़ाई पढ़ला हो पुत्र, खटिया तर में पानी, आप आप गेलो प्राण। एतेक पढ़ि लिख लेने छी अहाँके, अहाँके बता रहल छी कि हर आदमी जे छै ताला खोलऽ के लेल गेट के मारि करै छै, पहिले एक आदमी खोले, स्वीकार करे, ताला खुले। चलो thank you अहाँके भजनो ताहिके लेल। दुनू गोटे अपन अपन विचार रखनो, चर्चा में भाग लेनो, ओहिके लेल बद्री जी अहूँके आ चंद्रमोहन जी अहूँके बहुत बहुत धन्यवाद। हमरा तरफ से सारा समाज के लेल नमस्कार, अपनहु सबके धन्यवाद। दर्शक वृंद, आइ के प्राइम टाइम में हमरा सबके समय एतै समाप्त होइत अछि। हमसब फेरसँ अगिला दिन अगिला विषय अगिला अतिथि के साथ में उपस्थित हेबे करब। ता धरि के लेल हम अमित ठाकुर के संपूर्ण यूनिट के तरफ से विदा दिया। अपन टेलीविजन देखैत रही। नमस्कार। नमस्कार।